दरभंगा एयरपोर्टसँ हवाई यात्रा करयवला यात्री लोकनिकेँ जल्दिए नव खुशखबरी भेटयवला अछि आ खुशखबरी ई जे समर शेड्यूल अर्थात आगामी मार्च माससँ दू गोट नव विमानन कंपनी दरभंगा एयरपोर्टसँ उड़ान भरबाक घोषणा केलक अछि। बताओल जा रहल अछि जे एहि दुनू कंपनी द्वारा उड़ान सेवा शुरू भेलाक बाद एक दिस जतय दरभंगा एयरपोर्टसँ उड़ान भरयवला विमानक कुल संख्या 32 भऽ जायत तऽ ओतहि दोसर दिस एहि कंपनी सभके आबि गेलासँ दिल्ली, मुंबई आ बेंगलुरु रूट पर डायरेक्ट फ्लाइटक टिकट दरमे सेहो कमी आयत। जनतब दी जे आकाशा आ इंडिगो आब दरभंगा एयरपोर्टसँ सेहो उड़ान भरबाक घोषणा केलक अछि। से दुनू कंपनीक विमान सेवा शुरू भऽ गेलाक बाद स्पाइस जेटक एकाधिकार खत्म होयबाक उम्मीद जागल अछि। अपने लोकनि जनैत छी जे दरभंगा एयरपोर्ट शुरू भेला 3 वर्षसँ बेसी भऽ गेल अछि आ तेँ एहिठामसँ आब एकसँ बेसी विमानन कंपनीके डायरेक्ट फ्लाइट सेवा देबाक मौका भेटयवला अछि, जाहिसँ विभिन्न विमानन कंपनीक बीच टिकटक दामके लऽ कऽ कॉम्पिटिशन बढ़त आ तकर फायदा यात्री लोकनिके भेटत। एकरा एना सेहो कहि सकैत छी जे एकसँ बेसी ऑप्शन आबि गेलाक बाद एहिठामसँ एयर ट्रैफिक सेहो बढ़बाक सम्भावना अछि। भेटल जानकारी अनुसार मार्च माससँ दरभंगा एयरपोर्टसँ नव शेड्यूल जारी कयल जायत। से समर शेड्यूलमे नव विमानन कंपनीके स्लॉट भेटयवला अछि। खबरि अनुसार दिल्ली, मुंबई आ बेंगलुरुक रूट पर स्पाइस जेटक अतिरिक्त इंडिगो आ नव विमानन कंपनी आकाशा एहि रूट पर डायरेक्ट विमान सेवा शुरू कऽ सकैत अछि। हालांकि एएआई अर्थात एयरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडिया दिससँ एकर आधिकारिक पुष्टि एखन धरि नहि भेलैक अछि। असलमे ई बात सोझा तखन आयल जखन एकटा आरटीआई एक्टिविस्ट जानकारी मंगैत एएआई सँ पुछलनि जे की दरभंगा एयरपोर्टसँ स्पाइस जेटक उड़ान एक्सक्लूसिव पीरियड खत्म भऽ गेल अछि? जँ हँ तऽ फेर स्पाइस जेटक अतिरिक्त कोन एयरलाइन कोन मार्गक लेल स्लॉटक अप्लाई केलक अछि? जवाबमे बताओल गेलैक जे दिल्ली, मुंबई आ बेंगलुरु रूट पर विमान सेवा संचालित करबाक लेल स्पाइस जेटक अतिरिक्त आकाशा आ इंडिगो स्लॉट लेल रिक्वेस्ट केने छल। एम्हर एकटा खबरि इहो आबि रहल अछि जे दू गोट नव कंपनीके दरभंगा एयरपोर्टसँ डायरेक्ट फ्लाइट सेवा शुरू करबाक अनुमति भेट गेल छै। एहिके लऽ कऽ विभागीय प्रक्रिया सेहो पूर्ण कऽ लेल गेल अछि। ई सेहो बताओल जा रहल अछि जे दरभंगा एयरपोर्ट पर 16 गोट स्लॉट उपलब्ध छै। एकर मतलब ई भेल जे दरभंगा एयरपोर्टसँ नित्तहुँ 16 गोट विमान टेक ऑफ कऽ सकैत अछि आ एतबे संख्यामे फ्लाइट एतऽ लैंड कऽ सकैए। मने दरभंगा एयरपोर्टसँ नित्यदिन कुल 32 टा फ्लाइटक आवाजाही भऽ सकैत अछि।